कहल जाय दूध ताकि कऽ आनि दै लेल से नहि मौगी देनाइ छोड़ि देलखिन खाली आब कहतै जे आब अगना घर जे कऽ लेलियै तऽ कनि भैंसियोके माल जालके नहि देखबै आँय? हम की देखबै ई की करै छथिन हँ? डिरिया छलै दू डोल पानि इहो तऽ डिरियाइते छै तखन तऽ चाय चाय हल्ला जे केने छथिन ई आ लोकके जे जनबै छथिन से एक बात कहथिन हम कहने रहियनि जे मौगी दूध देनाइ छोड़ि देलकै हँ ये तऽ लालो चाय लोक लाल चाय बनबै छी लाल चाय हमरा नहि नीक लागैए हम नहि लाल चाय बनायब अहाँके नहि नीक लगै बुढ़वा के तऽ नीक लगै है हमरा मतलब ई अपने लाल चाय पी लेथिन आ हम की करबै हँ कतौ व्यवस्था करथिन से नहि भरि दिन घुमिते रहै छथिन ओकरा लग ओकरा आब ओकर माल जाल आब नहि लगे अपनो आब कुछ दिन में बियाही वाला है अपने दूध होइत रहते पियत रहब आ खाइत रहब पियत रहब खाइत रहब हिनका तऽ बेचे से तऽ फुर्सत नहि मिलतनि आ पियत रहब दूध खुआबै छै अते कंजर हम छेबो नहि छी पहिले अपना घर में भरि पेट खायल जेतै पियल जेतै तकर बाद जे जेना होतै ओ सब छोड़ू आब खाय लेलहुँ खाय लए नहि बनलै हँ दालि चढ़ले छै भात 10 बजे चढ़ले हिनका भोरे भोरे हिनका भूख लाग किछो नहि आराम करै छलै सुतल छलै हँ हमरा तऽ लगे आरामे हँ हिनका तऽ राति तक लागै छनि ठीक छै ने ई खाली जे एगो महींस के अथी करै छै तऽ एतेक ई थाकि जाइ छै हम जे भरि दिन हौले काम केहन केहन के तऽ की कहू अखेर हम की की कहता हमरे लग तऽ खाली बोल फूटै छनि आओर लग फूटै छनि हँ ये तऽ छी अहाँ में तऽ कहिए ककरा छी हमरा किया छथि हमरा मे जाउ ने आओर ओ जे तीन गो छनि किया नहि जाइ छथिन हँ जन्म देने छलखिन चारि गो आ रोज खाइत ताना रहैत मारैत मे रहे एक रोज ताना मारैत ये क्या दिन कहली उ तीनू में हमरा नहीं जचे है नहीं बने हमरो लग नहि जचै छनि नहि छनि हिनकर एहन मुँह फोड़ बुझलखिन ने गाड़ी बात दै छी गाड़ी गाड़ी हम बात गाड़ी बात दै छियनि तऽ फेर मुँह ठोर वाला की बात केली कहूँ गाड़ी देलियै ना गाड़ी देलियै ने तऽ किया नहि कोई गाँव में कहि दिया किया नहि राखै छनि आओर बेटा सब मरि गेलनि की अब हम ही नहीं रह चाहे छी बुझलियै किया रह चाहथिन किया रह चाहथिन एगो बड़का तऽ अपन चलाक दू बेटी आर के लऽ के रहै छै ने चलाक रहै छै से नहि तक नहि रह चाहै छी ठीक छै ने चलाक 64 न तहन की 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 करै छै हमरा मे रहि कऽ की करै छै हँ चलि जायब ने तऽ कहीं के नहि रहब बुझलियै अखन हिनके लऽ कऽ जियै छी दौड़ दिया जे है पूरा दाबि देत मारि देत हँ ई चलि जेती ने तऽ तखन हमरा नीक रहत हमहूँ जायब घरवला लगमे बाहर ठीक छै ने हिनका सब छियनि से सब अपन अपन मौज मस्ती करै छै हम एतऽ कते अथी भेल बुद्धि छी। अकिल एकरा दिए बुद्धि मरद पुरुख घर में रहनाइ जरूरी है चलिए हमरा नहि यऽ जरूरी ठीक छै ने हम अकेले ठीक रहब आ हम ई जे जे ई छै तेँ दुआरे हमरा अथी छै ठीक छै ने बोझ छै आ नहि तऽ चलि गेल हँ नहि तऽ हमहूँ जैतहुँ घरवला संगे बाहर रहितहुँ हमहूँ दिल्ली रहितहुँ बाप रे बाहर के हवा लगत बाहर के नहि की हवा आओर पुतहु सबके रोकथुन ने आओर पुतहु सबके किया नहि रोकै छथिन ओकरा सबके हम फ्रीए फंड देने हँ छियै बुझलियै सएह सुनी केहन दुनिया पान कहे के मतलब उ सब हमर बात नहि मनलकै एगो अहाँ दर दुनिया में छी हम बुझै छी हमरा एकेटा कतेक बेटा दिन एगो हम मनबन कतेक दिन हँ ई हमरा पर जे अथी केने छथिन से हमहूँ नहि मतलब मनबन तीनू जगह अहूँ भऽ जाउ, तऽ अहूँ तहन भऽ जाउ। भऽ नहि जायब भऽ नहि जायब खाली हिनके लऽ कऽ रही की एगो चानी पर के बाल उखाड़ के मारलक अहूँ मैं मार उखाड़ दिया जो एगो नहि बचल मारै छनि तखन तऽ हमरा भरि गाँव अथी केने छै ठीक छै ने के कहे के कहे कथी केने छी तऽ किया नहि जाइ छथिन ओकरा सब लग हँ हिस्सा नहि लेतन ओ तीनू हिस्सा छोड़ि देलकन हँ तऽ जे हिस्सा होतै नहि दिए आँय? तऽ अहाँके हिस्सा काटि लेलियै अहाँके नहि तऽ दाथुन ग हिस्सा हमरे लग तऽ खोकरि खोकरि कऽ रहै छै खाइ छै खखरि खखरि की कहऽ चाहै छियै नहि रहू नहि रहू तऽ जाउ हमहूँ जायब अपन जे हो माल जाल है तऽ डकैर के मरि हँ तऽ बेच देथुन माल जाल हमरा नहि माल जाल हरदम जे घर में रह जाए घास भूसा करे हँ तऽ बेच देथुन बेच देथुन झूठे को माल जाल नहि अथी करू ठीक छै बेटा बनी से हाँ बाबू दिए ला अखन नहि बौआ अखन नहि गाभी नहि है आ ई लगल छत हमरा भगवा के बेटो ई हिनके बात जे सनक कहब ने तऽ की कहू अखन बेटो हिनके सनक छन ठीक छै ने रहते नहि रहते नहि रहतै कि नहि। अहाँके बस में अहाँके बस। अहाँ नहि, हमरा चाहै बस छी मने कतऽ कतऽ टुनकी चिड़ैया तेहने छै, जकाँ टुनकी फुर्र भऽ वाला। जाय, ओकरा लऽ कऽ टुनकी चलि वाला तेहने छी ओ टुनकी वाला नीक रहितै तऽ आइ हमर ई नींद रहितै नीके है नीके ओ नहि हमर करै बेटा छै। है हँ। ई तीनू जकाँ न हँ ओ तीनू ओ बे- ककर छियै ककर छियै तीनू ओ है तीनू हमरे। के छियै? लेकिन हँ। हमर जकाँ नहि, व्यवहार। हिस्सा लैत छियै हमरे आ करैत काल लै छियै हमरे तऽ की चाहै छी ओकर हिस्सा अहाँके दऽ दू। हमरा नहि चाही हमरा हिस्सा नहि ककरो चाही ठीक छै ने हिस्सा नहि चाही तऽ केला बेर बेर हिस्सा के बात करै छियै करै छै। आब जाय दालि भात बनेलहुँ वएह ला अखन नहि बनलै हँ कहै छियै दालि चढ़ले छै भात हेतै तरकारी बनतै तऽ पहिले दालि चढ़ा दे तऽ की करबै मारो भात कनि पहिले भात बना देतै तऽ हम खा हिनका भोरे आगि लागि जाइ छै पेटमे जे हँ आगि लगतै आगि आगि लगतै लगतै नहि। चलि बुढ़ारी जाउ के तऽ शरीर ठीक छै ने। जब अहाँ सब बुढ़ापा होबै ने तऽ पता चलत कि की बुढ़ापा शरीर हेतै तखन आ की बीतै है तऽ जखन बनि जेतै तखन हम समाज पठा देबनि ककरो हँ चाहेला तऽ 100 बेर चिल्लेली हम तैयो नहि देलियै। आबि जाइ एक घंटा पता के चले बाद। खाय ला हमरा टटाइए दे। नहि खाय ले तऽ हम दैते नहि छियनि, गौआके लोक दै छनि खाय ले। हँ, गौआके। कहियो पेटो नहि भरतनि कतौ, ठीक छै ने? हमरा हाथे नहि पेट भरै छनि तऽ। सही में पेट नहि हँ। भरत। बुझलियै? तऽ पेट जाउ नहि भरत तऽ हमरा। किया नहि जाइ छौ, किया नहि जाइ छौ तोहर लग? हँ, आओर अहाँके मन कटोरा लऽ लऽ के भीख मांग। तोरा लग भीख आइ। मांगै छियै? किया बोल छोटकी नहि रहै दे, तू सब रहै। हँ तऽ जाउ ने। की कहू कहतै? ने। आँय? की कहतै? एगो हमहीँ टा छियनि की? बताब, एहन तऽ पहिले नहि छलै कोई कान भरल। हमरा के कान भरत? हिनका कान भरल कन हँ, ठीक छै ने? ई आबै छै ढिस लड़ै लेल हमरा सँ हम बार ढिस बार। लड़ै छी, हम ढिस लड़ै। तहन की? अखन जे हँ? 10 लोग के जमा करी। हँ तऽ करू आ से 10 कहियै, लोक के जमा। ककर 10 लोक के करू से हमरा डर हइ कोनो 10 लोक के? हमरा नहि डर हइ। अहाँके किया डर हो? अहाँके किया है? हँ, अहाँ तऽ लड़ाकू छी, चाहे हँ, छै हम सब बड़ लड़ाकू छी, रखने छथिन पूरा दुनिया के लोक झोटा औजार नहि पीरै छै। उजारबे करबै। हँ, बस उजार- चलते तऽ आ हम कहि देलियै ने चलि जेतै तऽ बेटा एखन फोन कऽ कऽ गाड़ि के लेल भंड कऽ देबै मनसा टुनकी वाला कहियै के देखियौ, ठीक छै ने? 20,000 एहि टुनकी वाला के कऽ के नाम देखियौ। टाटी वाला के हम अथी कऽ दै छियै तऽ हमरा बाप के सेवा करै लेल सुखा करै लेल छोड़ नहि बड़ हेतै। सेवा करै अपने छी। टुनकी वाला अथी करै दोसर के ने पुतोहु जकाँ तऽ दुनिया के काटिए लोक कऽ दै तऽ आओर छै, हमरा दुनिया के लोक दै छनि करै के कऽ खाइ लेल। हँ, हम थोड़े ने दै छियनि? हँ, देबै ने, बज्जर सही गिरा देबै। देबनि तखन पेट मे, ठीक छै ने? फेर आलतू फालतू नहि बात आलतू बुझलियै कि फालतू नहि? नहि बाजै छनि ई, एखन केलथि हँ, हम ठीक छै ने? हम किछो नहि कहै। मतलब सही आ गलत बतेतै नहि सही आ लोक। गलत, ज्यादा सही बतेलियै तऽ गलत बड़ बतेबै। खराब। ठीक जे छै राखि दै छै सीधे। हौ, क्या क्या हम करै छियै? की ओ, करै बड़का। छियै? चले। देखा इहो बाप बीच में टोट मारे की छै? की बात है? भैंसी के यदि नहि सम्हारि सकै छ तऽ बेच दहक हैं? बाप रे, तहू लगले छी। अरे कथी गाँव लगले समाज छी? के साथ अथी जकाँ रस्सी चढ़ल छोट पर की रस्सी छोट के लाने राख। हे, कहि देलियै ने, हमरा नहि अथी करू, ठीक छै ई- ने? ई फेर भैंस के हम बारे में नहि केना किछु चर्चा कहलियै करैत हिनका। रही? हम अरे हम किछु भैंस के हँ तऽ करै छ ने? भैंस कहाँ रोड लए कऽ बन्है छियै रोड की? पर जे घुमै जाइ छ। तऽ रोड ककरे ककरो बाप के है रोड? हाँ, रोड रोड तोहर बाप के छ? रोड तोहर छ? हाँ, ककरो ड्रामा नहीं नहि है, कर। ककरो नहीं है, बानबे करबे की भेल से? की भेलै? हाँ। एखन मारल के हमरा हैं? इएह दुआरे कहै छलै मरखा भैंस के हटाबू। तऽ हटा देथुन ने। हटा हटा नहि देथुन। राखि सकै छ। अरे ओकरा बेच दहक। भोरे से जे हमर पुतहुआ हमरा चचने नहि हो, खाय ला नहि देलको हन, चाय नहि देलको दऽ हन, देतौ। वएह पर हम ओ दऽ देतौ। हाँ, हर घर के वएह कल्ला छै तऽ एहिमे की हम करब तोरा हैं? हमरा घर के दुख जे छै तोरा हम बाँटि देबऽ दऽ देबऽ? अरे हमरा घर जकाँ आर ककरो घर पे नहि होइत। चलिए लोक तोरो तऽ हो, कथुन के समाज तोरो तऽ बहु केहन हो, कते सुंदर हो। हाँ। माय बाप के हँ, सेवा। कते सुंदर छै, केहन ओ ओ हुनकर बहु माय के जहर खुआ के मारि देलकै से बिसरि गेलखिन। तऽ की चाहै छी पूर्वक हम छै? कोन एना तऽ हाँ, जहर खुआ के मतलब मारि आब देबै। उपटऽ लागू हम। हाँ? बुझू ने, देखू। उपटऽ नहि लागब तऽ। अरे अकरा ने बीपी है, बुढ़ा BP गेलियै है, हाँ, हाँ। बीपी एकरा बीपी है। हाई है तऽ डॉक्टर के पास में लऽ के जाओ, बुझलियै? अखने समझा रहल छी, एक बेर कहि देलहुँ, बुझलहुँ? बार बार नहि कहब। अच्छा, एक नहि तऽ बात भैंसी के बता। खोलि देब। अखन तू खाना पीना खेला हन? हाँ तऽ खाना केला नहि खेलहुँ? खाना जाउ खेलकै हन। ओकरे अंगना में जाउ तऽ खाय कथी लू। हम खाना खाब नहि खाना खाब? रे उ नहि कहै ला चाहै छै, कहलिए हमरा घर में अखन तक नहि बोले, कहे दाइले चढ़ल है। बता, 10-11 बजे वाला है आँय? आ अहे ला हम बजलियै हन तऽ चनचने नहि, वएह पर ढीला छोड़ि देलियै हन भैंस के। अब ये पानी तानी हम पिए लियै आ खाना अकरे बना से कऽ दियौ। तऽ हाँ, खाना तऽ बना कऽ हम नहि दै छियै तऽ अहाँ घरक लोक दऽ जाइ छै खाना बना ए, कऽ? हमरा हाँ? मुँह नहि लागै खेतै छै। बाजी। मुँह नहि खाना लागै बना छी के। हमहूँ नहि अहाँ एने लोक से मुँह लागै छी बाजब क्यों? अहाँके बहू जे मायके जहर खुआ कऽ मारि देलक तऽ की केलियै बहू के? आब जे हाँ? बात की बीत गेलै से सहि बीत लेलियै गेलै। बहू के? बीत गेलै, बीत बात गेलै। खोजने हाँ? छल। दोसर के घरमे आबि कऽ पंचायती करै छी? चुप। हाँ? पंचायती बेटा नहि के करै छी कहियौ, की पंचायती के कहलियै सामने तऽ अपन बुढ़बा बहू कहै के? हमर छोटका पुतहु बड़ बढ़िआँ, छोटका बेटा बड़ नहि बढ़िआँ। छोट अहीं दै छियै, अहीं दैया दै ने छियै आइ। कऽ खाय आ लेल, ओहोमे अहीं की दै कहे सबके कहे कि हमर पुतोह बेकार है, हमर बेटा बेकार है। किछो कह तो अपना बेटा के ला नहि कहै छ। ओकरा ओ बात कहै कऽ छी। देतै। हाँ, काकी अहाँ कह देलियै अपना घरवाली के ओ बात? हाँ, दोसर सब पर एके एना रंग तऽ के लोक नहि अंगुरी रहै छै, सब उठा एके दै रंग छै। के नहि रहै नहि छै। बजैत। दोसर पर लोक एना तऽ अंगुरी उठा दै छै, कहै छै अपन घरमे की होइ छै से तऽ देखै नहि छै, दोसर घरमे आबि कऽ अथी करै के लेल। लाठी लऽ कऽ मारि गेल। मरि गेल। चाहे तऽ ने ठीक छै ने, खाय लए जाइ छै तऽ ओकरे घर ओकरे बहुत दतन, ठीक छै हम कथी ने? लए- ओकरे बहुत दतन खाय हम लए। कन्न को कहि देली तऽ ओकरे घर, मतलब हम तहन कथी की? कल्ला के पकड़ छियन ओ? चलाबै के छी? छियन ओ? के छियन? कैला सर ओकरा समाज के नहि हेतै, सर समाज के नहि हेतै। आइ काल्हि अहाँ ये, एक सर समाज के अकर रहबै, बाप- बाहर नहि लऽ कऽ झगड़ि अकर रहबै। बाप ठीक हमर छै ने? बचपन के दोस्त। जेकरा अपना घर में देखै नहि छै जे हमरा घर में की बनैया खुदी रोटी के की, आ दोसर घर में आबि कऽ पंचायती करै छी? हाँ? देखो का अहाँके हाँ? बात हम सुनने आबै छी रहौं, बा। बुझलहुँ ने? भैंसी आब मरल पुतहु के बौआ, समझा हम बान्हि दियौ, दै छियै। बुझलियै? पुतहु के सर की समाज समझा के देबै? हम तखन घर के अहाँके नहि तऽ छी। बाजै से पहिले मुँह के कंट्रोल कऽ के तखन बाजल करू। हाँ? कंट्रोले कऽ के बजै, अहाँ जकाँ नहि। करै छी। अहाँ जकाँ नहि। जैसे हिनका जे ज्यादा दोसर के पक्ष लै छथि ने, कहै छथि बेटा के, बेटा हिनकर नौकर छनि, हिनकर बाप कहिन, नाना कहिन, अकर- बेटा के बाप के। अकर बहु हाँ? अकर छोट अकर छोटके भाई के बहु आँय, कहियो गेली तऽ हँ तऽ कहै तऽ छियनि जे ओकर बहु केलकै ने सएह हमहूँ हिनका संगे करबनि, ठीक छै ने? हाँ तऽ सर समाज के सब ठीक इएह छै ने? करैत हँ रहू, तऽ सब तहन मौगी की सब इएह करब करैत ने? रहू। बौआ, अकरा करब तरफ से ने? हम सबके जहर गलती खिला मानै दैत छी, रही। हम माफी मांगै छी। जो ई तऽ ओनाहिते है, चाहे 10 घर से लड़ा दी भैंसी बुढ़बा के के पहिले मरवा सम्हारा, भैंसी के 10 घर से सम्हारा। लड़ा दी। बनाबू।